अन्यायके आत्मसात कऽ कोना जीव सकबै? ओ आगाँ बाजि नहि सकली। ओकरा अपने आवाज दम तोड़ैत बुझा रहल छलै। कुर्सी पर बैठल व्यक्ति ओकरा विधायक अमर बाबू नहि लागि रहल छलै। ओकरा आँखि पर जेना धुनि पसरि गेल रहै। सुस्मिता पाठक द्वारा लिखित कथा संग्रह राग विराग। नमगर चौड़गर फ्लैट के पहिल कोठरी शून्य पड़ल छल, जतऽ ओ सुतैत छलै। पाछा दिस जेम्हर सुनसान छलै, एकटा खिड़की खोजैत छल, जतयसँ शोक संतप्त हवाक झोंका अबैत छलै आ ओछाइन पर धूरा गर्दा भरि दैत छल। फर्श पर खड़ पात आ धूरा जमा भऽ गेल छलै। ओहि धूराक कारणे ओकर खूनक निशान नुका गेल छलै। खूनी कतऽ नुकायल रहै, ई ज्ञात नहि भऽ सकल छलै, मात्र ओकर पत्नीके बुझल रहै। उत्सवके रातिके जघन्य अपराधमे बदल देबऽवला वह शेषके आहटि धैर्यसँ ओ परिचित छल। मुदा एहन दुर्घटना भेलै अछि आ ओकर पति मारल गेलैक अछि, अपन होश आवाजसँ बेखबर ओ मनबाक लेल तैयार नहि अछि। ओकरा लेल ई कोनो असत्य कथाक एकटा अंश छलै, मुदा ओकर आँखि खूनसँ लथपथ मुइल पड़ल अपन पतिके देख रहल छली। एकटा उम्मेदक अन्त्य, तीन तीन टा छोट बेटीक अन्धकारमय भविष्यक आभास। एहि बेटी सभक भविष्य खातिर ओ दिन राति मेहनत करैत रहै। कमेबाक जेना धुन सवार भऽ गेल छलै ओकरा। इएह पाइ ओकर प्राण लऽ लेलकै। सांत्वना देबऽवला अपन आ आन अनेक प्रकारक शक आ संदेह कऽ रहल छल। के मारि देलकै एकरा? ककरोसँ शत्रुता तऽ नहि रहै। अरे पाइ बड्ड छलै एकरा लग। पाइ लोभे कहीं कनिए तऽ नहि। सब केओ अपन अपन परिधिमे शक आ संशयमे डूबि गेल। ओ सब किछु सुनि रहल छली। टूटल छातीमे प्रतिरोधक हिम्मत नहि कऽ रहल छली। ओ लुटायल पिटायल दर्द समेटने निढाल पड़ल छली। ओकरा पूछैवला केओ नहि रहै। अपन एकाकी चेतनामे ओ भरि राति आहत चिड़ै जकाँ छड़पड़ाइत रहल छली। तूफानी रातिमे बरखा अकस्मात शुरू भऽ गेल छलै। साँझमे मौसम साफ रहै आ ओहो मौसमे जकाँ धोअल पोछल बहुत प्रसन्न रहै। ओहि दिन अनेक बरखक मेहनत उपहार भेटल रहै ओकरा। लाखो टकाक एकटा चेक। दिन राति ठकेदारीमे एक केने रहै। एहि उपलब्धिके ओ उत्सव जकाँ मनबऽ चाहैत छल, मुदा एसगरे नहि। अपन किछु मित्र सबके संगमे जे ओकर सुख दुःखमे संग दैत छलै, तकरो ओ निमंत्रण केने छलाह ओहि दिन। दारू आ मुर्गा। बाहरमे बरखाक संगी। जिनगीक सबटा प्रसन्नता जेना ओहि समय सब लग समेट कऽ आबि गेल रहै। अनवरत ठहक्का गूँजि कऽ दुनू कोठरीक बीचमे होइत किचनमे व्यस्त रूपा सेहो सुनि रहल छली। सुनि रहल छली आ प्रसन्न भऽ रहल छली। थकावटिसँ अंग अंग टूटि रहल छलै, मुदा एहि प्रसन्नताके आवेगमे जे एकटा थाकल नहि छलै। राति 1 बाजि गेल रहै। सबसँ छोटकी बेटी अकस्मात चिहा उठलै आ कानय लागलै। एकटा बिलाड़ि अपन मुँहमे मूसके दबौने खिड़की परसँ कूदि गेल छलै, सएह देख ओ चहकि उठल छलै। पाछाँमे आबि कऽ ओ ठाढ़ भऽ गेल रहै। ओकर आँखि लाल भऽ आयल रहै। ओ अपन पत्नी लग अपन आँखिके चोरा रहल छल। दिअ, हमही थारी लऽ जाइ छी। फेर अपना सब संगहि खा लेब। तावत अहाँ छोटकी बेटीके ठोकि कऽ सुता दियौ। ओ पतिक आँखि दिस ध्यान नहि देलक। छोटकीके सुतबैत सुतबैत ओकरो आँखि लागि गेलै। नींदमे ओ जखन गोलीक आवाज सुनलै तऽ चौंकि उठल। कोठलीमे केओ नहि रहै। सब केओ बहुत पहिने चलि गेल रहै आ खूनसँ नहायल फर्श पर निश्चेष्ट पड़ल छलै। थारी जहिनाक तहिना टेबुल पर राखल रहै आ ओ सोचि नहि पबैत छलै जे ई सत्य थिक अथवा ओकर आँखिके देखल कोनो भयानक स्वप्न। ओ अपन मृत पतिक देह लपेटि कऽ कनियो नहि सकल छलै। अकस्मात आयल ई विपद जेना ओकरा लग जड़ कऽ देलकै। ओकरा लगलै जे ओ बरफके सील बनि गेल हो, जे आब पिघलि पिघलि कऽ कोठलीमे पसरल पतिक खूनमे मिलि कऽ बहय लागल। ओ अपनाके यत्नपूर्वक सम्हारबाक चेष्टा केलक। अपन छोट छोट बेटीके ओ की कहि कऽ परबोधत जे ओकरा सबसँ ओकर पिताके छीनि लेलकै। ओकर सभक टिंकू अंकल थिकै। मिठाइके डब्बावला टिंकू अंकल, जकरा सब पर ओकर सबटा बेटी जान दै छलै, जे एहि घरके आँगने भऽ कऽ रहि गेल छलै, भौजी भौजी कहैत जे थाकैत नहि छलै कखनो। मन अविश्वासक देहर नहि गेल छलै। टेबुल पर पड़ल घड़ी आ एक पैरक एकटा चप्पल प्रमाण लेल हड़बड़ीमे छोड़ि गेल रहल छलै हत्यारा। ओहि घड़ीके बन्हने हाथक रोइयाँ रुइयाँ ओकर आँखिसँ परिचित छल। ओ मुट्ठीमे ओहि घड़ीके जोरसँ दबकि गेलै। ओ कानि रहल छली, बेहोश भऽ गेली। ओकर मुनाइत आँखिमे प्रतिकारक लपट बन्न भऽ गेल छलै। आब ओकर पतिके हत्याराके जहिया फाँसी हेतै तहिया ओहि दिन पतिक नाम पर कानत ओ। संतावना देबऽवला कमी नहि छलै, अटकल लगाबऽवला सेहो कमी नहि रहै। अपन अपन कहैत छल, अपने सुनैत छल आ लहासके देख घुरि जाइ छलै। मुदा रूपा अपन सोचमे वृत्तिमे योजना बना रहल छलै। आब एके व्यक्ति पर भरोसा बचलै। आन सब पर टिकल विश्वास खंडित भऽ गेल रहै। मुदा विधायक अमर बाबूक उदार नीक लोक छलाह। ओकर पतिक अभिन्न मित्र, मार्गदर्शक आ आत्मीय। चुनावोमे ओ जान प्राण लगा देने रहै ओकर पति। मेहनत सफल रहलै आ अमर बाबू जीत गेला, विधायक बनि गेल रहथि। ताहि दिन ओकर पति कतेक प्रसन्न रहै। अमर बाबू कृतज्ञ रहथि। हरेक अवसर मदद केने रहथि ओ। पतिक भाग्योदयमे हुनक पैघ योगदान रहै। कोनो चीज लेल बेहोथ नहि होबऽ दैत रहथि। अमर बाबूके आवश्यकतो रहनि एहन व्यक्तिके जे दिन आ रातिमे भेद नहि करै। हत्याराक सूचना भेटिते ओ आबि गेल रहथि अमर बाबू। हुनक एतेक शीघ्र आगमनके आशा केकरो नहि रहैक, किएक तऽ ओ कोनो विशेष यात्रा पर बहरायल छलाह। हुनक अबिते देरी हरबिरो मचि गेल रहै। हुनक उज्जर गाड़ी रूपाक आँखिमे आशा आ विश्वासक हजार हजार किरण बहिर देने रहै। ओकरा लागल रहै जे अकस्मात बहुत मजगूत भऽ गेल छली ओ। अमर बाबू ओकरा पतिके अपन स्वजनके खाँड़ीमे रखने छलाह, ताहूसँ बढ़ि कऽ। आब ओ आबि गेल छथि तऽ ओकरा न्याय अवश्ये भेटतैक। ओकरा लगलै जेना ओ अत्यन्त तीख रौदमे ठाढ़ हो आ अमर बाबू ओकरा माथ पर सघन छाया कऽ देने होइन। नजरि मिलैत देरी अमर बाबू फँकि फँकि कऽ कानय लागल। एकर चलि जयबाक दुख अहाँसँ कम नहि अछि हमरा। हम तऽ आब एकदम एसगर भऽ गेल छी। भरायल आवाजमे एतबे कहि सकलाह अमर बाबू। ओ उत्साहित भेल छली। एकाकीपनक हताश तत्काल थोड़े मन्द पड़ि गेल रहै। अस्त व्यस्त मोनके समेटि कऽ ओ बाजलि, आब सब किछु अहीँके हाथमे अछि। हमरा हृदयके शान्ति कऽ दिअ भाइ साहब। अपराधीके सजाय दिअबियौ। हमरा लग सब साक्ष्य अछि। हम एसगर की कऽ सकैत छी? अमर बाबूके चेहरा अनेक रंगमे परिवर्तन भऽ गेल छल आ उज्जर भऽ के जेना ठहरि गेल होय। ओ गम्भीर भऽ अपन नजरि उठौलनि आ ओकर चेहरा पर स्थिर कऽ देलनि। साक्ष्य जरूरी नहि छै। हम सब किछु बुझल जनै छी, ओ धीरेसँ बजला। एम्हर ओम्हर चौंक भेल आ तत्कालीन एकटा ब्रीफकेस ओ रूपा दिस आगाँ बढ़ौलनि। ओ किछु बुझि नहि सकली। निरीह याचक जकाँ अमर बाबू दिस तकैत रहली। एकरा राखियौ। बेटी सभक विवाह दानमे काज आओत आ ओहि साक्ष्यके नष्ट कऽ दियौ। ओ हतप्रभ भऽ गेलै। बेचैन भऽ पूछि बैसली, हँ, ई कोना सम्भव अछि? अहीं पर आस लगौने मनके टूटैत तारके कहुना कहुना कऽ जोड़ि कऽ बैसल छी हम। अन्यायके आत्मसात कऽ कोना जीब सकबै? ओ आगाँ बाजि नहि सकली। ओकरा अपने आवाज दम तोड़ैत बुझा रहल छलै। कुर्सी पर बैठल व्यक्ति ओकरा विधायक अमर बाबू नहि लागि रहल छलै। ओकरा आँखि पर जेना धुनि पसरि गेल रहै। ओकरा लगैत रहै जेना अमर बाबूक दुनू कात पैघ पैघ बल्ब जरि रहल होय आ केओ हुनक फोटो खींच रहल होय। अमर बाबू निष्प्रेहता आ अन्यायीक भूमिकामे सफलताक परचम पर होय। सोझामे बैसल ई व्यक्ति अमर बाबू नहि, कोनो अभिनेता होयत। रूपाके लागि रहल छलै जे ओकर पति मुइल नहि होइक। सब किछु जेना छल नाटक होय आ अमर बाबू परिहास कऽ रहल छै, कॉमेडी कऽ रहल छै। ओ स्तब्ध भेल अमर बाबू दिस ताबत धरि देखैत रहली जाबत धरि ओ उठि कऽ ठाढ़ नहि भऽ गेला। चमचमाइत जूता मचमचा उठल। नजरि नीचा केने ओ बाजि उठला, अहाँक मनोदशा हम बुझि रहल छी, मुदा जे हत्या केलक ओ हमर दोसर लाठी थिक। पहिल लाठी अहाँक पति छल। ओकर टूटि गेलाक बाद हम एकरो नहि तोड़ऽ चाहै छी। फेर जखन अहाँक घर नष्ट भइए गेल अछि, तखन फेर एकटा दोसरोके घर बर्बाद केलासँ की फायदा? अनुग्रह राशि अहाँके भेट चुकल अछि। आब कखनो मुँह खोलबाक प्रयास नहि करब। अमर बाबू फुसफुसा उठला आ ठीके तकरा बाद रूपाक मुँह नहि खुजि सकलै। दुनू ठोर एक दोसरासँ सटि गेलै, आँखि गोल भऽ गेलै। बताह जकाँ ओ अपन केश नोचय लागली। शीघ्रतासँ जा रहल अमर बाबूकेँ ओ चिचियाके पूछऽ चाहैत छली, विधायक जी, रुकू, सुनैत जाउ। अभिनयमे जीत नायकेके होइत अछि, खलनायकके पराजय निश्चित होइ छै। अहाँ खलनायक छी अमर बाबू, खलनायक। मुदा ई तमाम शब्द ओकर मस्तिष्कसँ लऽ सम्पूर्ण शरीरके चक्कर मारैत ओकरा आँखिमे आबि कऽ स्थिर भऽ गेलै। आँखिक सोझा जीवन छलै, नाटक नहि।